नमस्कार, प्रणाम, गोर लगे छी। हम राधे भाई एक बेर फेर से उपस्थित छी अपने लोकनि के बीच सुंदर सन हास्य व्यंग के संग। और आइ याद अबैया एक गोटा के देखलियन बॉल लग में, बॉल नहीं होइया ओहि लग में देखलियन मुंह फाड़ि के एना के बैसल। हम कहलियै यौ एना किया, ऐसे बढ़िया तऽ रौद में बैसतहुँ तऽ किछु सूरज से भेटबो करैत, ई बल्ब लग में किया अहाँ बैस कऽ ओहो मुँह फाड़ि कऽ बैसल छी? हमरा कहलथि नहि बुझलियै राधे भाई, डॉक्टर हमरा कहलक यऽ लाइट खाइ लेल, ताहि दुआरे। हम कहलियै महाराज लाइट खाइ लेल मतलब कहलक यऽ हल्लुक खेनाइ खाइ लेल जे आसानी से पचि जाय, कि बिजलीवला लाइट खाइ लेल कहलक यऽ? तऽ होइत छै कखनो काल डॉक्टर साहेबके बात अहाँ जे ढंग से नहि बुझि पेबै। हँ, ओ जे दवा खा ली थी तऽ हँ डॉक्टर साहब खा लेने रहियै, तऽ ओ गप नहि, डॉक्टर साहबके बात जे होइ छै ओकरा ध्यानसँ सुनऽके प्रयास करू। एगोटा एलै डॉक्टर लग से देखा कऽ, ओकरा डायबिटीज रहै, तऽ ओ भरि राति जे छै से उठि उठि कऽ बेर बेर किचनमे जाइ। तऽ रातिमे 2 बजे रातिमे कनिया देखलकै, कहलकै ये अहाँ बेर बेर उठि कऽ किचनमे की करऽ जाइ छियै? कहलकै नहि बुझलियै, आइए गेल रहियै डॉक्टर साहब लगमे तऽ डॉक्टर साहब कहलखिन यऽ जे समय समय पर अपना शुगर चेक करते रहिएगा, हम शुगर चेक करऽ लेल जाइ छी। कनिया कहलकै महाराज कहीं को डिब्बा वाला शुगर चेक करे लेल नहि कहलथि यऽ, शरीरके जे बीमारी यऽ ओ शुगर चेक करे लेल। ओना डॉक्टर साहब पर मे हमरा फेर याद आबि गेल, एकटा डॉक्टर साहब आ एकटा वकील साहब, ई दुनू गोटे रहथिन दोस्त। तऽ एक दिन अहिना एकटा बियाहक पार्टीमे दुनू गोटे भेट गेलखिन। डॉक्टर साहब वकील साहबके नमस्कार केलखिन, वकील साहब डॉक्टर साहबके नमस्कार केलखिन। तऽ डॉक्टर साहब वकील साहबके पुछलखिन जे वकील साहब दोस्त एकटा गप कहू, हम जे छै से कोनो पार्टीमे जाइ छी, केओ पहुँच जायत कह डॉक्टर साहब हमरा बहुत दिनसँ माथ दुखाइए, कोनो दवाइ कहि दैतहुँ। केओ कहि दैए डॉक्टर साहब हमरा पेटमे बहुत दिनसँ दर्द रहैए, कोनो दवाइ कहि दौ। केओ टङ्गरी देखबैए, केओ हाथ देखबैए, केओ पीठी देखबैए। ई तऽ फ्रीएमे लोक हमरा एकटा बियाहमे बजा लैए आ 100 आदमीके दवाइ करा दैए, एकर कोनो रास्ता छै? वकील साहब कहलखिन कि हँ एकर रास्ता तऽ छै, हमरा से जे केओ सलाह लै छै तऽ हम ओकरा सलाह दऽ दै छियै आ गाम परमे ओकर बिल भेज दै छियै। डॉक्टर साहब कहलखिन अच्छा ठीक छै, आब हमहूँ इएह काज करब। डॉक्टर साहब ओहि दिना जतेक लोकके दवाइके सलाह देलखिन सबके गाम पर में आबि कऽ बिल बनाबैत रहथिन। भोरमे बिल बनाबिते रहथिन तखने केओ गेट खटखटेलकनि। नौकरबाके भेजलखिन जे जो तऽ रे देखी तऽ के एलैया। नौकरबा गेलनि, गेट खोललकनि, देखलकनि, आबि कऽ डॉक्टर साहबके कहलकनि जे डॉक्टर साहब वकील साहबके कोनो आदमी एलथि यऽ। कहलखिन भीतर लाबऽ। हुनका बजायल गेलनि, पुछलकनि जे की बात बौआ? कहलखिन जे एना एना वकील साहब रातिमे अहाँके कोनो सलाह देने रहथि तकरे बिल भेजलथि यऽ। डॉक्टर साहब कहलखिन हौ बाबू ई तऽ हमरो नहि बकसलथि। तऽ इएह गप होइ छै सरकार। डॉक्टर साहब ओना हमरा याद आबि जाइए फेर डॉक्टर साहब पर मे ओ एक आदमी डॉक्टर रहथिन, तऽ ओ जे छै हुनका लगमे कोनो पेशेंट अबै तऽ ओ एतबे पुछथिन अहाँ की खा कऽ एलहुँ हेँ, आइ की खेने रहियै? तऽ सबसे जे पुछथिन इएह गप। तऽ कम्पाउंडर जे रहनि हुनका एक दिन पूछि देलकनि डॉक्टर साहबके, डॉक्टर साहब अहाँ लोकके बीमारी कम पूछै छियै, पहिने पूछै छियै अहाँ खा कऽ की आयल रही? डॉक्टर साहब कहलखिन अहाँ नहि बुझबै। कहलखिन तैयो तऽ कहि दिअ जे की बात छै। कहलखिन एहि दुआरे पूछि लै छियै जे अहाँ खा कऽ की एलहुँ हेँ, एहिसँ पता चलै छै जे एकरामे फीस दैके औकात छै कि नहि छै, ताहि लऽ कऽ हम ई पूछै छियै। ओना डॉक्टर बुझले अइ, 3-4 टा कोर्टके चर्चा हम मंच पर करैत एलहुँ हेँ और एहि 4 टा कोर्टसँ बचऽके जरूरत छै। पहिला खाकी कोट, दोसर कारी कोट, तेसर व्हाइट कोट सफेद कोट, आ चारिम एकटा और कोट छै जे महिला लगमे होइ छै। ई 4 टा कोटसँ बचि कऽ रहू, नहि तऽ एहि 4 टा कोटमे नीक नीक सल्तनत डूबि गेलै, हम अहाँ कोन चीज छी। तैँ डॉक्टर से हाँ एक गोटा हमरा कहले जे राधे भाई हमर हॉस्पिटल है, कहियो अबियौ ने अहाँ। के महाराज एहन दिन हमरा किएक हैत जे हम अस्पतालमे जायब अहाँ लगमे? हमरा कहलथि नहि नहि हम ताहि लेल नहि कहै छी, हम कहै छी जे एक दिन अबितियै हमरा अस्पतालमे चरण दैतियनि। हम कहलियै गोर लगै छियै, हमरा एहन दिन नहि देखाउ जे हम अस्पताल आबऽ पड़य। हँ ओ एकटा नया नया डॉक्टर रहथिन, ओ ज्वाइने केने रहथिन, पहिला ऑपरेशन रहै। ओ बेचारे पेशेंट लगमे गेलखिन तऽ माला हाथमे लऽ कऽ गेलखिन। तऽ ओ पेशेंट कुहरैत पुछलखिन डॉक्टर साहब ई माला किएक लऽ कऽ एलखिन यऽ? डॉक्टर साहब कहलखिन ई हमर पहिल ऑपरेशन यऽ, यदि सफल भेलै तऽ हमरा गलामे आ असफल भेलै तऽ अहाँके गलामे, ताहि दुआरे लऽ कऽ ई एलहुँ हेँ जे मालाके काज तऽ एतै। लेकिन माला परमे सेहो एकटा गप हमरा मार्मिक गप याद अबैए, हँसी मजाकके माध्यमसँ एकटा मार्मिक गप कहि दै छी जे एहि मालाके नाम हार होइत छै, लेकिन याद राखब कि सदैत जीत के बाद हार भेटै छै। यानी कि अहाँ कतबो जीत लिअ तऽ कखनो उदंड बनयके प्रयास नहि करू, नहि तऽ हार से अहाँके गर्दनके झुका कऽ राखल जायत, तैँ हार देल जाइ छै। आओर जँ अहाँ सबके हमर गप नीक लागल हुए तऽ हमर वीडियोके शेयर कऽ देबै, लाइक आओर सब्सक्राइब कऽ देबै आओर खूब अपना घरमे हँसैत रहब। एहि शब्दक संग जय मिथिला, जय मैथिली।